ओ चालू चालू जय जमान करा देब बाबू के पिंड दान। ए चालू चालू जय जमान करा देब बाबू के पिंड दान। अरे पोखरी घाट पर केला के पत पर, अरे पोखरी घाट पर केला के पन पर करबै जाला पान। ए चालू चालू जय जमान करा देब बाबू के पिंड दान। ए चालू चालू जय जमान करा देब बाबू के पिंड दान। जल्दी से चलू सरकार, हमरा लेट भऽ रहल यऽ, बुझलियै? कियाकि साँझ में सत्यनारायण भगवान के पूजा सेहो करब टिनही टोला पर। ओ तऽ बुझलियै पंडीजी। हाँ। कि अहाँ बियाह, श्राद्ध, मूड़न, छठियार, जनउ सब करबै छियै, लेकिन सबसे पहिले हमर बाबू के पिंडदान करा दियौ। एकदम करा देब, तकर एकदम बाद करा अहाँके देब। जे करे के होत से करब। सरकार, हमरा तऽ लेटो भऽ रहल है। ए चला। हाँ पंडीजी। अरे तू जे हिनका पिताजी के पिंडदान करा देबही? हाँ, करा देबै। केना करा देबही बुझाबै? हाँ। एसी मंगाई दे सैया, हमरा कूलर मंगाई दे सैया। केन ठीक छै ने पंडीजी? सरबा कहीं के ठीक है। आय बुझक त एसी कूलर वाला गीत ही गा रहले हन। पंडीजी, आइ केहन एते मंत्र नीक भेलै तऽ यौ? पतरा पढ़ैत रहियै यौ पिंडदान में पंडीजी। ई गीत तू गेबही पिंडदान में? आय ऐ, तऽ केहन मंत्र पतरा? पढ़बै कि गीत गेबै? बुझक एलेन सरार करा वाला ई जे एसी वाला गीत गा रहले हन। अच्छा, चलू, चलू, एकरा लेट पर भऽ छोड़ रहल देबै, जजमानो भरक जात हमर। ये भीड़ पे बैठबो। हाँ, एते बैठ जाओ। बैठ। एते बैठ जाओ जजमान। हाँ पंडीजी। कहलहुँ कि लोटा लऽ कऽ आ स्नान कऽ के आउ पोखरी में से, तब तक ठीक हम है। जे है पिंडदान के जे है सेटिंग करै छी। लाउ गिलास लाउ तऽ स्नान कऽ के हम जल्दी आबै छी। जाओ जजमान। हाँ। अहाँ जे है स्नान कऽ के जल्दी से आओ, जल्दी से आओ। चलू ने हमरा साथ। चलू ने। अकेले आओ केना ठाकुर जेबै? जी। हाँ यौ। गिलास में पानि लऽ के आओ जल्दी। अच्छा, आ तब पर जे है शुद्ध करबै, जल्दी आओ, लेट भऽ गेलै। बाप रे, सत्यनारायण भगवान के पूजा में से हमरा जाके है। आ पंडीजी, दही चूड़ा मिलतै कि नहि खाय ले? बाप रे बाप, सरवा कहीं खेही ला मार कहै छै, खेही ला मार कहै छै का। आ तऽ पिंडदान भेबे नहि केलै, पहिले है खेला। पिंडदान होइ छै तऽ पिंडदान खाली भेला के बाद भोजन पंडीजी करै पहिले है। पेट के पूजा तब हाँ। पिंडदान हेतै। पेट के पूजा करै छै का। अरे उसके सोच सरिया, उसके सरिया लौ एतै पानि तब ने शुद्ध करबै जल्दी। अरे बाप रे। कता पे लगेबै यौ? मेघ से ढन ढना रहलै हन। आँय? कता पे लगेबै? आता निपू, आता निपू, गोल कऽ कऽ, गोल कऽ कऽ। जतबे गो लोक सब एते ततबे गो लऽ के एलै हन गिलास, एहिमे की होतै? है, ठाकुर जी, एना कला बजै छियै अहाँ? जतबे गो है, अपने घरवारी एक छियै कुट्टी के अहाँ। छियै। हँ, तऽ घरवारी। नम्हर बर्तन किया नहि जाइए? फुच्ची लऽ कऽ बुझियौ उठा कऽ लऽ तऽ जेबै तऽ निपेबो नहि करि रहल है। तऽ हरुआ रहि गेलै। तऽ जे अहाँ बर्तन रहतै घरमे सएह लऽ कऽ ने एतै लोक। लाउ पंडीजी, लोटा अपने वाला दियौ, लऽ के आबै छी। यौ, ई लोटा अहाँ किया देब का? आँय? अरे माछ की मछली खाइ छी की कहाँ खाइ छी? अहाँके कोन गारंटी अहाँके? यौ, हमहूँ साग काटे छी। जाउ। नहि खाइ छी माछ लाउ मछली। गिलास में पानी। इएह लिअ। के कतनो कुछो भऽ जेतै, अपन लोटा बाटी नहि हाँ दियै। ठीक है, आर माछो आर खाइत हेतै। हाँ, बात करै अहाँके बुझक। कथी तू बाँधलही रे? कथी बाँधलही तू? अहें ने गेलै पंडीजी मरि छना के अंगुरी वाला सब बनेने। सुधैया, लेकिन तू नहि सुधरे वाला छै। पंडीजी। हाँ जजमान। आ गेलहुँ स्नान कऽ के। आबि गेलहुँ? हाँ, कतऽ बैसू? अते बैठू, अते बैस, बैसू। एकरा कने हरुआ दी, हरिया दियौ ओतऽ पर। पंडित जी, हम सब केम्हर बैठबै यौ? कपार पर जाओ अहाँ, कपार पर बैठ जाओ। कपार पर बैठ जाओ आ? पंडीजी, बैठ जाओ। यहाँ पे बैठाओ ना। जानना छियै से ने बैठू हमर चेला के बगल में। लिअ। फेर उधर जाके बैठले। आइ गेला बैठू, आइ गेला बैठू। सब बात जी, हमरे हमरा से कतऽ पूछै बैठियौ है। बुझ, कतऽ बैठू ने। पंडीजी। हाँ। आब की सब दै पड़तै, की केना करे पड़तै, कहू। हालिया ओंगरी में घुसाउ। हाथ धोलहुँ पहिले? भैया, हाँ। हाँ। यार, विलम्ब नहि करू, जे करे के है जल्दी करू, मौसम खराब होय। हाँ चलू। पता बिछाओ। लाओ पता, लाओ केरा के पात लाओ। हाँ। लिअ, फूलो सब लेबै? फूल दियौ। सब दियौ ने यौ। ओय। लिअ। पंडीजी। अच्छा तऽ दियौ हाँ ने हाँ एहिमे। कहू, कहू। हमर बाबू के शांति भेट जेतै ने पिंडदान केला से? बुझियौ यौ सरकार, क्रियाक्रम किया करब? एहि लोक इएह के चलते आत्मा के शांति भेटे, ताहि दुआरे पोखरी के भिंडा पर एलहुँ हन। बाबू हो सहोदरा। बुझियौ यजमान, कथी लए इमोशन भऽ गेली अपने? मरबा के मरला तू हमारा बाप टूवर कहिए देला हो। नहीं कानू। बाबू हो सहोदरा। नहीं कानू, भरोसा रखो, भरोसा रखो। अरे दुनिया से एक ना एक दिन सबके जाके है, बुझलहुँ? जते दिन के यहाँ के बाबू के लिखल रहे तेरे दुकान खून आ ओहिके बाद चलि गेल खून। अरे तू क्या बचे रे? तू क्या बचे? हमरा बाबू के याद आबि गेल। तोर बाप मरल से? नहि, हम मरि जेतै तब। बुझा बुझा रे, मरतौ गो तकर बाद ना। आई अखनी जिंदे हो, चुप। लिया। हाँ। जल। जल। पोखरी के पानी। पोखरी के पानी। इदंग जलंग। इदन जलंग। पुष्पांजलम। पुष्पांजलम। धूप दीप। धूप दीप। नाना विधि। नाना विधि। दादा विधि। दादा विधि। मौसा विधि। मौसा विधि। फुफा विधि। फूफा विधि। सर्वदा। सर्वदा। माथा पर तीन में थपथपा लिया। पंडित जी। हाँ हाँ। कालू नाना फूफा मौसा के किया नाम लिए? चुप रहो पंडित, हम छियै कि अहाँ छियै? आँय? तो बाबू मरल तऽ बाबू के नाम न लितियै, ई फूफा मौसा के किया नाम लेलियै? बुझियौ, आखिर अहाँ के खानदान सब न भेल? हाँ, आँय? से तऽ तऽ है। सबके जोड़ल जाइ है एहिमे, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? पूरा शास्त्र के हिसाब से हम जे मंत्र उच्चारण कऽ रहल छी। अच्छा अच्छा। अक्षत लिअ। हाँ। जल लिअ। हाँ। फूल लिअ। हाँ, मंत्र पढ़ू। हाँ, बोलू पंडित जी। ओम। ओम। अक्षतंग। अक्षतंग। पुष्पांजलम। पुष्पांजलम। धूप दीप। धूप दीप। तांबूल। तांबूल। यथा भात। यथा भात। नाना विधि। नाना विधि। ओम। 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 श्री गणेशाय नमः। श्री गणेशाय श्री नमः। गणेशाय श्री नमः। गणेशाय श्री नमः। गणेशाय श्री नमः। गणेशाय नमः। पिंड पर डालू। बाबू के की नाम भेल? बाबू के? हाँ। चंगला। चंगला। ओम। ओम। चंगला। चंगला। बाबू। बाबू। हम तोर बेटा। हम तोर बेटा। मंगला। मंगला। अहाँ के। अहाँ के। आत्मा के शांति खातिर। आत्मा के शांति खातिर। पोखरी भीड़ पर। पोखरी भीड़ पर। कर्म क्रिया कऽ रहल छी। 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 ताहि दुआरे हमर कर्म के। ताहि दुआरे हमर कर्म के। स्वीकार करू। स्वीकार करू। हमरा चेला के गाड़ पर 3 बेर थपथपा दियौ। आइयो पंडित जी, ई कोन बात भेलै यौ? क्या सरबा कहीं शुद्ध अपना पे करबा रहल थपाइ छी। दियौ अपना गाड़ पर। अरे हम शुद्ध भऽ चुकल छियै, तोरा ज्ञान ओते नहीं ना हौ। चेला के कहियो ना झुके ला। झुको झुको झुको, तुमको शुद्ध करेगा। आ सतनाम सतनाम सतनाम। यो पंडित जी यो, कथी खिया के लाल छलियै, बाप रे केहन बाप। अहाँ के चेला हा कनियो? हाँ पंडित ये जी। सरबा नहीं, दही चूड़ा जे खेलही अभी तक सठलौ हन नहीं। दू दिन से हागलियै नहि ने। आइ तोरी। एक गो तो साथ रहै छै। आय भिनसर के उठ के सबसे पहले दिशा फेल कर। ठीक है बात। पंडित जी। तऽ कब्ज के बीमारी भऽ जाय। हाँ बाबू। बाबू। मरलो तऽ हमरा किया नहीं कहला? मरला तऽ हमरा किया नहि कहला? अपन पासबुक के नंबर किया नहीं देने गेला? अपन पासबुक। यौ पंडित जी, ई कोन पंडित ई कोन जी? पन्ना पढ़बै बाबूजी छी? हमर मरती के तऽ कहिते आ कहि के जैते। आँय, ओकरा पता छलै कि हम यौ कखनी मरब। सरकार। मौत अचानक होइ है कर। बहुत एते गार्जियन होइ है, एहन गार्जियन होइ है कि सबटा राजपाट के जे पोल खोलि कऽ बेटा पुतोह के बता देलक जे एतऽ आदमी के कर्जा देने छियौ, एते रुपैआ बैंक में हौ, फलाना जगह पर एते जमीन हौ, सबके बात कहि के जाइ है। आँय, अहाँके नहि कहलक बैंक अकाउंट के बारे में? कहाँ कहलकै हमर बाबू? बुझियौ, सब पैसा बुझि जेतै, बैंक वाला रख लेतै पैसा। ए तऽ नॉमिनी में जकर नाम होतै ओकरा देतै कि बैंक वाला किया रखतै यौ? यौ मंगला साहब चुपू यौ। अहाँके नहि कोनो अबै है, केना कहल जाय एकरा के छुपा दै। रुपया पैसा के सरबा, तू का कहै छी रे? तू क्या कहै छी? हमर बाबू मरतै तऽ पैसा आर दए के जेतै ने। बुझा तऽ अखने ने जिंदा में तू कहि दे अपना बाप के। आँय, सब इएह सोचै छै। भोकासी पर कोने लगैया। बाबू जब मर जाए तऽ बेटा केना कहै छै पता हौ तोरा? आँय? केना कोने? केन कहलौ न नॉलेज तोरा पास नहीं हौ। बाबू हो सारा बन आहो मारबा के मारला चूरी की फोड़ला चूड़ी के दारा दियानु हो बाबू हो या भोगिया हे पंडीजी, ओना हमर ससुर बाबू चूड़ी पहिरै हो या छलै, फोड़तै। भोगिया की भेलै बाबू हमर कहिया चूड़ी पहिरलक जे मरबा के मरले चूड़ी किया फोड़लक चूड़ी खाइ किया ओ सब बात फोड़तै? छोड़। पेरे छै कन मौगी मेरे। सिखा रहल छलियो जे नहीं ते कोनल जाइ है बात खत्म कर अच्छे दान पुण्य करे खातिर कोन कोन सामान ले लिहन बाबूजी के से देखा पिंड तऽ एहि हैया पर डाल दइए देली एहि पर डाल पिंड पिंड दऽ देलहुँ सामान डाल ना पिंड पर हाथ में जो से बाबू के सुते ला चौकी सेहो दऽ देली आई रे तोरी में बुझियो कते हमरे हमरे साइज के देलकै नहीं पंडित जी हट सरबा कहीं करे तोरा पलंग न कने रहियो का आय दीवान पलंग तू मंगाबती बाबू के दान करे खातिर आई प्रिया पर त बुढ़वा बैठते त उलट के खसि पड़तै आय अरे पलंग से कम थोड़ी भेलै ई प्रिया बैठतै का प्रिया पर दान पुण्य जे करे तऽ छोट चीज करे है ना जे एडजस्ट भऽ जाए बुझ- ओते बड़का बुझ- पलंग के लोहार के उठा के कहि लैतै? के बनबेलियै पंडीजी नहि यौ ई हाँ। चौकी हाँ ये अपना दीवान पलंग पर सुतू आ बाप के दियो छोटका प्रिया लोहार छोट के में नाम ले। चौकी भेलै पंडीजी चौकी केना भेलै बोल प्रिया के नहीं हमरा सबके आगे बाबू देखा दऽ कोन देलकै सामान हौ। हँ, पलंग आगे जे है देखियौ ई चाउर भऽ गेल निछाउर अहाँके सीधा बुझक अरे ई त कोटा वाला चाउर लगै हौ का आय इएह चाउर के भात तोर बाप खेतै आय किन्नो जातमा के शांति मिल सकै है किन्नो हमर बाबूजी जिंदा रहलखिन हँ तऽ कोटे के चाउर बेसी खाइत बाप रे रहलखिन बाप। हँ रे ओकरा कतरनी चाउर के दीती नहीं आय कतरनी चाउर दीती नहीं ई कोटा वाला चाउर जेमे सूरा फरल है कंकर पत्थर होतै का पंडीजी बाबू के हमरा इहे चावल पसंद छलै इहे चावल कतरनी के भात चावल के हमर ससुर खैर नहि ठीक है खाइत बउआ तोहर बाप हौ तू जानी है और की हौ और कथी है हमर बाबू के बड़ शौक छलै सिगरेट पिए के तऽ सिगरेट लेलियन दान करे ला पनामा है की आय बुझा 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 ऐ सर ओ पंडित जी के बीच सिगरेट एक पी नंबर रहल के बदमाश हमर चेला है का एकर सब बाबू ना जूठा कऽ पीती देलकै है का आँय? अरे बाबू ले लिए तऽ बाबू ना पीतै देखियौ एकरा जूठा कऽ देलकै बुझिया सरबा घरे कहीं। में निकाल के हमरा तऽ मुँह में धुकै छै ई सिगरेट जे तोहर बाबू पीतो से लाइटर कहाँ हैया हौ लाइटर देली हन बुझियो जले है की नहीं बउआ देखियौ पंडीजी जी हाँ दान पुण्य करे में हम कोनो चीज में कमी नहीं केलिए हम चाहे छी हमरा से जे दान करे पड़ते हर दान करबै ताकि हमर बाबू कतौ होय स्वर्ग आ नर्क में ओकर आत्मा के शांति भेट जाए लिअ अहाँ के बेटा जे है ई पलंग दान केलक हन छोट सन के आ साथ में जे सिगरेट आ लाइटर आगा कोन चीज है आगा कथी भऽ गेल चूड़ा भऽ गेल ई भऽ गेल चक्कू भऽ गेल चक्कू से की करते उ बाबू हमर दतमन कटैत रहै छै ओ हाँ लिअ सुबह के जे दतमन काटि कऽ आ ई अपने मुंह धुआ आर पंडित जी कुछो है प्याज बउआ काटे ले बढ़िया हेतै ना आर कुछो है भऽ गेलै आब कथी दान पुण्य करू सब कुछ तऽ कहिए देलियै चूड़ो दान कऽ देबही हँ आ लिअ चूड़ा सुखले चूड़ा बेटा यहाँ के दान कर रहल देखियो, देखियो, हन। आ दही अपना पाए चाल खाइ नहली मन सब जूठा कैले जाय अहाँ के कहियो ने केहन सुनते चेला बोला के रखने छी कनिया आइ कुत्ता पर चट्टा चेला यहाँ के है बात अहाँ कहि के लफ से निकाल खा लेलक खाय वाला चीज जे तऽ लए लेबै ने दान करे ला लायल सुखले छियै चूड़ा यहाँ के बेटा दान कर रहल हन दही अपना पाए के खरीद लेब देखियो पंडित जी बात ई है कि दही जमेलिए छल बिलाई आके चाटि देलकै तऽ बिलाई के जूठा केना बाबू के देतियै खाय लए तें दुआरे छोड़ि देलियै मटकुरी में पड़ने छलै दही अच्छा ठीक है ठीक है ई तऽ बात ठीके केलक अच्छा ठीक है ई सब तऽ बात भऽ गेलौ हँ दक्षिणा हमर जे कम से कम 1100 रुपया ला 1100 रुपया बुझियो पहिले पूजा सफल करबै तकर बाद ना पूजा भऽ चुकलै पूजा भऽ चुकलै सब तऽ मंत्र मंत्र कहिए देलियौ ए, आयो दान वाला पंडीजी सामान दइए देलही बेतरनी नदी कहिया केना पार करतै पार यौ होतै होतै ना केना गौदान करबेबै ने गौदान कहाँ करबेलियै हो रहल छै उठलियै थोड़बे अभी कते तऽ कहलियै? 1100 रुपैआ? 1100 रुपया दियौ लिअ 1100 रुपैआ लिअ 100 रुपैआ जय हो लक्ष्मी देवता जय हो पंडित जी 100 रुपया दियो ना गाजा पीबे ओ देख लबा लबा नहीं कछुआ मुंह फुला लो सीधा हम सीधा फुला देबो अभी काम कर रहलिए हन हाँ चलू तीन टा चीज अपने के जे पूछबै बुझलियै ओकर जवाब अहाँके दिए के है ठीक है गौदान करबै अपने हाँ आँय वृक्षदान हाँ भूमिदान हाँ करबै हाँ करबै चलू ई तऽ सबटा बात भऽ गेलै आब दूटा बात पूछ रहल छी अपने से हाँ, पूछू बुझलियै ना। और दुनू बात के जवाब दिए के है हाँ पंडित जी पूछू गौदान करबै अपने हाँ गौदान करबै आय हाँ हाँ दूरा पर है कने एकटा बाछी राखल बहुदान करबै अपने गदा गदा ई की कहै छी अहाँ? नहि नहि नहि, बहु दान कहीं भेलै हन? यौ सरकार। गौ दान होइ है, ओहिके बाद लोटा थारी दान होइ है, कोच पलंग पलंग दान पिढ़िया होइ है, दान दान होइ होइ है छै। कि बहु दान होइ है? गौदान पैसा तऽ कौड़ी दान सब होइ छै। आदमी करै है, लेकिन अहाँ जे हटि कऽ दान करियौ, साथ में बहुदानो कऽ दियौ। नहि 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 नहि, बहुदान हम बहुदान नहि कऽ सकै छी। हम जीवन में अहाँ बहुदान नहि नहि करबै बहुदान? नहि, हम नहि कऽ नहि सकै छी। करबै? नहि करबै बहुदान, नहि बहुदान हम कऽ सकै छियै। ए पंडित जी यौ। ए ए पंडित जी, की भेलै यौ? यौ पंडित जी। हाय हाय हाय। जा। हाय बौआ, हाय, बहुदान तू किया नहि करबै? बहुदान किया नहि करबै? हम बहुदान किया करबै? हाय, हम तोर बपैया बजै छौ चंगला। बाबू। तोर बाप बजै छौ चंगला। बाबू तू। हाँ। बाबू। गोर लगै छै बाबू। तू केना मरि गेल है बाबू? कहबो नहि केला है एको बेर हो। अगर तू चाहे छ कि हमर बाप के आत्मा के शांति मिले, हाँ, तो बहुदान कर, बहुदान कर। बहुदान? हम बौआ रहल छी झाड़ी में, बाड़ी में, खेती में, पथारी में, हाँ, तऽ बाबू। पोखरी भिंडा पर, कदम पेड़ पर, मकई खेत में, गहूम खेत में। यौ। आय। यौ, कोन कुकर्म कऽ के मरलियै छल जे अहाँ बुआ रहल छी अभी तक? आय, लव लव नहीं बाज, लव लव नहीं आँय? बाज। एगो न एगो नारी हमरा पास रहे के चाही। किया? किया कि बाबू, आब कथी के दिक्कत है? दिक्कत, रात के यदि हम आराम करबै बिस्तर पर तऽ हमरा बैठ के बेचारी मटर फोड़त देह के, हाँ, ओंगरी के मटर तोड़त। ताहि दुआरे सेवा सत्कार करत, ताहि दुआरे हमरा नारी चाही, नारी चाही, नारी चाही, नारी चाही। बहुदान, बहु बहुदान कर, बहुदान कर जल्दी। अच्छा। यौ यौ जजमान, बहुदान करवा दिया। अहाँके पास दू दू गो बहु है तऽ एगो करवा देबै तऽ कोनो घटि थोड़े जायत? एगो तऽ रहबे करत। केना बहुदान ठीके होतै? तऽ कहिया। गाय दान होइ छै, पीढ़िया अथी दान होइ छै, पैसा कौड़ी दान होइ छै, ऐ बौआ, जमीन इएह जगह दान दान के केला बहुत हन? दान होइ है। इएह सिगरेट दान केला हन तू? हाँ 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 बाबू। आँय? बुझियौ, बुझियौ। देखियौ। देखियौ। बाबू, आर कुछ मांगला, बकरी दान कऽ देबा, गाय दान कऽ देबा, वृक्ष दऽ कहबा दे। तऽ महींस दान कऽ देबा, आँय? कहबा तऽ पितरिया लोटा थारी सब दान कऽ देबा, आँय? लेकिन बहुत दान तू किया कहै छ करे ला, आँय? ए शर्मा, ई की, ई दे की देखै छै सुखले चूड़ा? आँय, दही कतऽ से लेबै हम? दही कतऽ से लेबै जे भोजन करबै हम? हजमा चौराहा पर खरीद ले। हनुमान हनुमान, बुझी, 1 रुपया वाला ई कतऽ से तू उठा के लऽ अयला? जे पिए छला से है ना देलियै। आय, गोल फला किया लेला तू हमरा खातिर रे? चांस किया ना हमरा संगे खातिर लेला रे? आय, तोर बाप छियौ जन्मदाता। आय। तो जे पिए छला से है ना देवा। बाबू, सुना ना। अरे सुना ना, अगर बहुदान करे पड़ते ना हमरा, हाँ। ते एकरा लऽ जा, ई भुटिया के लऽ जा, ई कोनो काज के नहीं है, एकरा हम दान कऽ देबै। है। एकरा हम दान कऽ देबै। बता भऽ गेला तू, बता भऽ गेला। हन आय, हम बिस्कल गाय के नहीं रखबो, हमरा चाहिए एकदम पूरा पूरा टन टना टन चाहिए, टना टन। बुझियौ। हाँ। यौ, अहाँके बहुए दान से ना मतलब है? उहे ना। बहुदान तऽ करवावे ला चाहे तैयार छोट है। रहे चाहे नमहर रहे, ए, हम शर्मा। बहू के दान कऽ देबै। बता भऽ गेला तू। जाओ बाबू के साथे, बाबू के मार मटन डाल के तोड़बै। लोग खरीदै है। बाबू के मटन दाँत तोड़बै, देख प्यार कऽ। दबा देबै। जाओ जाओ। नहीं, नहीं। लऽ जाओ। ठीक है, जाइयो। बिस्कल माल के हम नहीं, बिस्कल माल के नहीं। मारबै। हमरा चाहिए पूरा। यौ, तऽ कहाँ से लेतै यौ, कहाँ से लेतै? आइ तऽ ई मोटकी बगल में कतऽ है? हम देखने रहल छियै। देखियौ केहन देख बात। रहल छियै सबे। बाबू, केहन बात तू ओकरे कहै दान कर जल्दी जा। बाबूजी, जिंदो में सब तू चीज हमरा के चैन दौरान छै। हाँ। हमरा जिंदो में पीछे तोरा लागल। जलन होइ छला, मरि गेला तैयो हमरा जलन होइ, हमरा के देख के- जलन? हमरा बहू के देख के। यौ, यौ, रुकू ना, यौ। नहीं, तोरा बाप के बास नहीं होतो, तोरा बाप के बास नहीं होता। ठीक है, ठीक है बाबू, बाबू, हम दान करे ला तैयार छी, तैयार छी। हमर समेटला जा अपना जगह पर। या अहाँ कैसन बात बोलै छियै? जजमान मान गेलै बात। मान गेलै। कहलू कि हमरा ई जे खाइ ने छोटकी छोरी, हमरा उमरे के, ओकरो से हमरा सेटिंग लगा दियौ ने। अच्छा, ठीक है। हैं? ठीक है, तोरा ला कोशिश करै छियौ, तोरा ला। आ, हाय बौआ। आब की भेला बाबू? कखनो दान करी तऽ एक पैर के जूता दान नहीं करी, तोरा दुनू पैर के जूता दिए के चाही। दुनू दुनू पाँव पैर के। के। हाँ, हाँ। हमरा बुझली ने कुछो बात। देख, पंडित जी हम छियै आ पंडित जी के बेचारा चेलो है, आ मान के चल कि हम भोजन करबै तऽ बेचारा टुकु टुकु तकतै। ठीक कहै छियै पंडीजी। आँय, ताहि दुआरे छोटकियो के दान कऽ दही। इहो कन्या के और इहो कन्या के। देखियो पंडित जी, पहले यहाँ कहलिए कि गौ दान करेला त हम तैयार भ गेलिए, फेर कहलिए बहु दान करेला त एगो बहु देला तैयार भ गेल, आ एकटा बहु है दुनू बहु के लेला अहाँ तैयार भ गेल। हाँ, हम चाहे छी कि दुनू जे है गुरु चला एकदम पूरा अथी रही, खुश रही, त हम केकरा लऽ के रहबै? आब तू जे है आकाश गिनी है तारा में, तारा में जे आकाश में तारा रहता गिनती करिया बैस का आम पेड़ लग, बुझाली? नहीं, हम सब नहीं जल्दी करू जाबे। ना पंडित जी। नहीं, हम सब नहीं जाबे। तखने आत्मा के शांति मिलतो, ता नहीं मिले वाला। आया नहीं मिले पंडित वाला। जी, कैसन छै यहाँ यौ? सतनाम ऐ ठीके कहै छै सतनाम। पंडित जी। नहीं, हम सब नहीं जेबे। अला बाबूजी के आत्मा के शांति मिले का चाहे नहीं मिले। बौदा तू नहीं करबी, नहीं करबी तू। एगो तो बहु दान करे रहल है, तो एगो दूसर तो की हम कर दे रहल रहल है। नहीं करबी तो छोड़ छोड़, बर्बाद भऽ जेबे तू सब, जा। विनाश भऽ जेबे। जा। बाप बैतरणी नदी पार कहियो नहीं करतौ, आत्मा के शांति नहीं मिलतौ। उन्हें जे छुछुए रहतौ तोर बाप छुछुए रहतौ। आ जा, चल जा, चल पंडित जी, पंडित जी, चल, पंडित जी, चल। देखियो देखियो, अहाँ जे खिसिया देबै गोस्सा देबै तऽ केना हम पिंड दान करबै? तऽ जे कहै छै से पूरा कर, जल्दी पूरा कर, नहीं तऽ ई जे है की करियै, अधूरे रहि जेतौ। मंजन में फंसि गेली। अब बाबू के आत्मा शांति करे के लेल ये एगो बात कहै छी, अहाँ इहो सबके दान होइ छै, घरवाली कहाँ पर दान करै छै आदमी या? अब की करबै बाबू, साक्षात एले ने खेलाय लगले पंडित जी के देह पर। ऐसा तब कहू बाबूजी के बाबूजी बात माने एक पड़तै। दीदी के दे दियौ, दीदी के। हाँ, दुनू के मांग रहल है, छोटकियो के मांग रहल है, बड़कियो के मांग रहल है, दुनू के दान करे पड़तै। रे शर्मा रे, रे तोर बाप हम चंगला बोले छियौ का, हमरा ले एते तू नहीं कह सकै छे। बाबू तू फेर चलि एलहऽ। तू चाहै छे कि हम अकेले हम बौआइ? आइ नहीं बाबू, हम तऽ चाहै छियै कि तोरा घर दुआर भेट जा, आत्मा के शांति भेटा। हाय बौआ, हम एहि दुआर मांग रहल छियौ कि हमरा सेवा करै ला कोई नहीं है। हम गाछी में रहबै, सतकला गाछी में, तऽ ओ तऽ हमरा सेवा करत, हमरा घर जतैत। हाँ, तै दुआरे, तै दुआरे हम मांग रहल छियौ। जिंदा में तऽ लागले रहलखिन हँ, आ मरलो में हमरा सबके जान के पीछे पड़ि लेकिन गेलखिन। तोरा नीक नहीं होता, नीक नहीं होता। आँय? जिंदा में छला तऽ एते रुपैआ तू लगेला, ओहि के बाद मरला तऽ भोज भात में हमरा 10 लाख रुपैआ लागल। हाँ। आब जे देखा पिंड दान करै छी तऽ ओहो में तू हमर बहू के मांगि रहल छ। देख, अगर हमर जे है मन के मुराद पूरा नहीं करबे तऽ तोहू सब भटकबे, तोरा सबके बड़हरा नहीं करबौ, हम सुते नहीं देबौ, आ उठा उठा के बजारबौ हम, उठा उठा के बजारबौ। की कहै छी ये? हम कहै छी चलि जाउ, दान हम कऽ दै छी। नहीं, हम अहाँ बगैर नहीं रहम। ओहि पंडित जी के जरे कहता बाबूजी तऽ मरि गेलै, हमरा डर लागत बाबूजी के जरे हम नहीं जेबै। अरे नाम के लिए ना अहाँ दान, अहाँ के दान करै छी, जाउ की करबै, अहाँ जाके दान कऽ देब तभिए बाबू के आत्मा के शांति मिलतै। पंडित जी जल्दी करू। हाँ जजमान, नहीं तऽ नहीं मिलतै आत्मा के शांति। की भेल बात फाइनल भेल? ये बहू, ये बहू, हमर सैया, ये बहू, ये बहू। ये बहू, ये बहू, कोना रहबै ये? ये बहू, ये बहू। ये की करबै ये, ये बाबू के आत्मा के शांति के ना भेटतै, ताहि दुआरे हम बहु दान करै छियै ये। आहा लेट नहीं करू, लेट नहीं करू। लोक सब पिंड दान करै है, गौ दान करै है, आ हम बाबू के आत्मा के शांति के लेल बहु दान करै छियै ना ये। पैरा कोरिया के। ला जाओ पंडित जी। ये बहु, ये बहु, हम नहीं जाब, ये बहु, ये बहु, हम नहीं जाब ये। जल्दी छोड़ा ले, थोड़ा है हमको। नहीं, हम ये नहीं बहु, जेबै। ये बहु, जल्दी करू पंडित जी जल्दी। ये बहु, ये गोरकी बहु, ये आय हमरा उ बहुला नहीं मला रहा, हमरा ई बहुला बड मला रहा, ये हमर बहु, ये बहु, ये बहु। देखियौ नहीं कानू, अरे जे विधि के विधान छलै से भऽ गेलै, आब केना नहि कलना से कानू? अहाँके बहु आपस थोड़े चलि आयत। केना नहीं कानू हम? हमर बाप मरबा के मरल, जिंदा में उछलर केलक, मरलो के बाद उछलर केलक, से हमरा तऽ कतौ बुझबे भऽ के करै नहीं छी। छोड़लक। इलाज बाड़ी में 4-5 लाख रुपया खर्चा केलिए, भोज भात में से खर्चा भेल अहाँके।